करना भैया तू ले रक्षा कालू। करना भैया। खो पकड़ी मैं के आइयो के दिन याद नहीं छौ तोरा। आगे तऽ कहाँ पठैली ए बुढ़बा हमरा जाही नहीं दै छै। फेर बुढ़बा कहै छै तऽ बुढ़बा नहि कहियै तऽ की कहियै जुअन का बुढ़बा से बियाह कर देलै बुढ़बे ने कहबै। आइ रक्षाबंधन छै सब कोनो गेलै अपना नहिरा, हमर चाची दीदी आदमी सब छै सब कोइ गेलै आ हमरा नहि जा देलकै। कम से कम भैयाके छौड़ाके पठा देबही ने। ठीक छै पठा दे। सुनू ने ककरा से गप करै छियै? माय से गप करै छै। रक्षाबंधन छै तऽ कहलियै कि हमरा भाईके फुर्सत नहि छै, नहि होइ छै, चलू ने हमरा संगे दिमाग राखी बान्ह के चलि अबै। अहाँके दिमाग तिमाग ठीक अछि आ कि फ्यूज उड़ल अछि दिमाग अहाँके के? फ्यूज तऽ ट्रांसफार्मर बुझाइ एक टना टन यऽ। भाई बहिन के पर्व छी रक्षाबंधन। अहाँ भाई जेबै के लंबा आयु के लेल कहै छै अहाँ जे जेबै? रक्षा सूत्र बन्है हैं? छै। अहाँ जेबै न तऽ अहाँ जेबै बान्हला? बहिन बन्है छै कि बहिनोइ बन्है छै? मतलब अहाँ जे नया नया एकटा जे किछो जे कहबै तऽ ई बुढ़बा के फ्यूजे उड़ल छै। एकर ट्रांसफार्मर तऽ एकदम दनदनाइले रहै छै सोचऽ वाला। मंगा खानदान के नहि फेर खानदान पर नहि जाउ कह दै छी तऽ ओ केते लाग मरलहवा जितहा सबके। भाई की भेलो? मरि गेलो भाई? फेर आइ के दिन हमारा के नाम ले तऽ हम मरि सर के मार गेलो देब, जे बुझली? भाई आ एतौ केना छा तऽ भिखमंगा। अहाँ मरब, अहाँ के हैं? सात पुरखा मरल यऽ, हमर भाई के मरल। भिखमंगा छौ। हाँ? राम लक्ष्मण दूटा भगवान देने छी। ए। राम लक्ष्मण हाँ? राम आ लक्ष्मण छै। एक दिन एक थप्पड़ जे मारले रही आके केना हगा देलक। हगा हाँ, देलक। केहन खानदान के छियै? हाँ तऽ तेहने खानदान भाई के सब तऽ हमर छै। के जे तेहने बहिन ला जान खानदान दिए ला के। तैयार रहै छै। अहीं जकाँ भिखमंगा घर में लोहिया कड़ाही बेच के बहिन के हे, बियाह केने कतौ छी। देखलियै मौगी? बहिन सबके हे, बेच देले छियै से बहिन- आबऽ नहि दैया। बहिन जाइ छै हाँ? भाई के राखी बन्है लए, देखलियै एगो कतौ? कड़ाही देलक बेटा वाला के तऽ ओकरा उ आ की केलक कड़ाही बियाह कऽ देलक। के लगे। एगो डेकची ए। देलक तऽ बियाह कऽ के लऽ गेल बहिन के सत्ता बियाह में तऽ- दुल्हन हे। छी एकटा। बियाह में तऽ भीख मांगि के बियाह केलको। अहीं के बियाह कहने भीख मांगि अहीं के। के कहने अहीं के कहने जे छोटका जे से जे लेके मंगलियो बड़का से तऽ भाई देले तक। ने पार तऽ लगलो। कहै छै बूढ़ घोड़ी के लाल लगाम देतै। राखी बन्है लए जायब एकरा भाई रहतै के। चार चक्का चढ़ल आ नहि कहै छै ओटे है ने सोहरल जाय। ओहने गुंडा आवारा भाई लके जेता राखी हमरा सन के भाई तऽ दुश्मन के ये दिए। दुश्मन भाई के राखी के दिए। दिन नहीं जा देते तऽ हम तऽ हाय अगर ए, भाई हमर नहीं आयल तऽ आइ तीनो तऽ चलो। 4 बजे में हम चलि आइ जाब। तऽ चल पिछलो साल कथी लऽ कऽ एलौ हैं? अरे रे हाथ डोलबैत कथी लऽ कऽ जेतबा भेलै में हम पठा देलियै भाई हमर कथी 400 रुपया एगो भाई देलकै, 150 रुपया एकटा भाई देलकै, देलकै कि फटले नहि नुआ देलकै? के कते सिबे फटले नुआ के फटले नुआ के। हैं? ई भाई बहन के पर्व होइ छै रक्षाबंधन। भाई के हम- लंबा हे। आयु के लेल बहिन हाँ। ओकरा रक्षा सूत्र बन्है छै, बुझली? राखी। गे हमर बहिन मरि गेलै। लोभ नहि करबै, एते बड़का जीव जाबे लेबै। तक जिंदा छलैया जाइ छलियै ने हेते हेते लऽ कऽ जाइ छलियै। लऽ के जाइ छै बड़का। हाँ। हम नहि जेना देख ले छी ए हम 4 4 साल नहि बहिन के देखले अयला भऽ छी। जाइ छै, आ गेला भऽ जाइ छै तोरा। हम कहै छी अपन बड़ाई कुतबो करै छी, टांग उठा के बहिन मुतबो करै छी। दू दू टा चकेठवा भाई छै चोरवा गुंडा सब। एकरा हैं? घर में सेल ओ फोड़ सार लैया। सब जे छै एहि से ओहिठाम सार बैठ घर में कऽ सेल फोड़ लैया हीरो हमर भाई। पन्नी जमबैत आ तऽ हेतै। जमतै नहि, पढ़ल लिखल छै कहबै काके बेटा छै तऽ जमतै नहि। हाँ? छौरी सबके लाइन मारने फिरै छै तोरे दुनू बहिन के भाई। लाइन मार तोरा बहिन के ढील फुला दे। हमरा हमरा तोरा बहिन के ढील कऽ हाँ, देलकौ। हमरा तोरा बहिन के हमरा ढील कऽ बहिन के देलकौ। कहितौ हमर तऽ दुनू सार भाई के तोरा बहिन के कुटी जन्मा कुटी काटि देले हँ। देतियै। राखी में जाब राखी बुढ़बा बन्है बुढ़बा से लए। बियाह करते हमरे भाई के जन्म सब हुआ गई। भगना भगनी सब चलै छौ। भिखमंगे छलो भाई तऽ बजा लेथिन ने कहथिन आबि कऽ राखी तू बान्हि दे। भिखमंगा तोर साथ हैं? पुरखा भिखमंगा। हैं? जतऽ मन होइतौ ततऽ बान्हि देथी। चुप सारा धुआ तोरा से नहीं बाजऽ चाहै छी। हाँ कथी कहलै ओ भैया चल देलकौ। कपार। आ अबै कलुआ? छौ। ठीक छै, आइ ठीक। ओ दुनू भने सार भेज के देलियै। आइ दुनू सार के आइ राखी लिखल तऽ छै। बनबे करबै भाई के, एहि साल लोक के पीठी के रीढ़ के मैल छोड़ा देबै। एकटा की टांगो में भेलै बान्हि जे दियही। सदर खान हमरा भाई के सरापैत रहियै, सरदुआ कहियै भिख मंगा करके छियै माय हम। एकटा टांग में बान्हि आँय? दियही, एकटा हाथ में बान्हि एकटा दियही। बुढ़वा ऊपर से चढ़ल कमानी। ठीक छौ राख, पहुँच तू फोन करबौ। अल्लाह के ने। आबै छौ चलि ने देने छै। बड़का लड़ू लऽ कऽ एतौ। राम लक्ष्मण। हाँ, राम राम लक्ष्मण। लक्ष्मण। हाँ। अपना ला झक जे एकटा बुढ़िया बहिन गुंडा। सब होतल बौआ, अपन बूढ़ बुढ़िया एकटा बहिन सब गुंडा, होतल। एकटा ओहि चोर। बात पर छौ बौआ, भागो ने। कहलकै जे छै कतऽ भागि गेलै अंगना जाइ छी सब हम चीज तैयार कऽ कऽ रखने छी यौ। की भेल भौजी? आइ राखी के दिन छै, अहाँ बहिन जे नहि गेलियै? नहि नहि गेलियै। किया नहि गेलियै यौ? केना जेतै रह, खाली हाथे जेतियै, पाइ कौड़ी नहि छलै ताहि दुआरे नहि गेलियै। आ यौ पाइ कौड़ी नहि छलै तऽ एतबा के समाज छै, कथी लए छै से पहिले कहू तऽ। आ राखी के त्योहार कोनो सब दिन होइ छै से पहिले सब दिन रक्षाबंधन मेला आइ भाय बैसल बहिन के बुझी। भाई बहिन के पाबनि छै, साल भरि पर होइ छै, बुझलियै? हम बुझलियै। आँय? लेकिन खाली हाथे देतियै रह, बताउ अहीं। तऽ नहीं खाली तऽ कम से हाथे- कम मिठाई लऽ कऽ देतियै रह, ओकर बाद हाथ में पाइ देतियै रह। तऽ हाथ में पाइ देतियै ने, मिठाई लऽ कऽ जेतियै ने, तऽ कम से कम कहती ने। आब तऽ बेर बीतल जाइ छै, से पहिले कहू तऽ आब अहाँ कखन, हम जे देबो करब तऽ कखन जेबै? नहि, आब रह दियौ, कखन मना अथी कऽ देलियै करबै? बहिनके, देखै कहिया छियै मिलत? हमरो भाय आयल छै, बुझलियै? आ हमर बुच्ची जे यऽ सेहो राखी बन्हतै। आ देखियौ ने बौआ कतऽ दिन भागि गेलै हन। नहि, तऽ ओकरा रह दियौ, खोजै लए मना कऽ जाइ देलियै। छियै, बुझलियै? हँ। जेतियै कहलियै तऽ नहि नीक जाउ। होती ने। बहिन के लोक सब की कहत जे केहन भाय छै जे नहि एलै, डरे खर्चा डरे डरा गेलै, से तऽ कहू आब तऽ की पहिले। करबै, पाइ रहतै तऽ तब ने, खाली हाथे चल जाय बाद। तऽ माँ केहन छै? तऽ माँ ने व्यवस्था करितै यौ, से नहि कहू छलै ने। आइ घरमे एको रुपा नहि छलै, बुझलियै? एको रुपैआ नहि छलै। अपना तऽ लोक खेबे पीबे करै छै पेटमे सब दिन से, से कहू। आ ई पाबनि तिहार सब दिन होइ छै? साल भरि पर भाय बहिन के पाबनि होइ छै रक्षाबंधन। एहिमे आँय? तऽ अहाँ जे हमरा बजै छियै से हमरा आरके शौक नहि छलै जे बहिन हियाँ जेतियै, तऽ मजबूरे ने नहि गेलियै। तऽ मजबूरे नहि गेलियै, आइ पेटमे नहि खेबै? से कहू तऽ बहिन के पाबनि तऽ छोड़ि पेट देलियै। में तऽ किछो खा लेबै, लेकिन वहाँ गेला कम से कम 1000 रुपया चाही, बुझलियै की? अरे 1000 रुपैआ चाही, पानो लऽ कऽ होइ छै, पानके डंटियो लऽ कऽ होइ छै। 500 लऽ कऽ साड़ी उड़ी नहि लऽ जैतियै, मिठाई लऽ लैतहुँ आ चलि जैतियै। बहिनके हाथके 50 रुपैआ ओ दऽ हम दैतियै तऽ बुझलियै। चलतै, 100 रुपैआ दऽ दैतियै तऽ ओ चलतियै। हम बुझि लेलियै, बहिन के नहियो देतै तैयो नहि खोतै, ओएह ने। लेकिन ओकर सास ससुर बैठल रहै छै, अपना नहि खराब लगतै? कहतै ने हँ लऽ कऽ जे की? नहि दैतियै तऽ हँ। कहतियै जे केहन छै, नहि हँ। देलक लऽ कऽ। तुरंत कहत देखू कनिया किया आनलक नहि रासे, तब की करतियै? तऽ अहाँके तब बेइज्जत भऽ बहिन कऽ अयतौ ने। सुनू, अहाँके बहिन एहन नहि छथि। अगर अहाँ छुछो हाथे जेतियै हँ, ने तऽ हमर अपन बहिन तऽ व्यवहार बहिने। बेचारी कऽ लैत, हँ। बुझलियै? लेकिन अहाँ सब केहन भेलियै जे नहि गेलियै, से कहू। कते बेचारी एहि काम थे। आब की करबै, कनिया के की करतै? आ राखी, राखी बहिन भेज देने छलथि कि नहि? कि राखियो नहि भेज देने नहि छलथि? जाही वाला छलियै बहिने तऽ, लेकिन पाइ नहि पुरलै, ताहि दुआरे नहि गेलियै। देखियौ, बुझलियै? एहन पाइ चीज भऽ जाइ है लोकके, नहि यौ? आँय? तऽ पैसा- गरीबी जिंदगी कोनो जिंदगी नहि होइ छै। नहि। लेकिन अहाँ सब अपना मन से आइ नहि गेलियै हन, सेहो बुझियौ। नहि तऽ आइ ककरो कहती है राखी के नाम पर तऽ अहाँके केओ पैसा दैत। केकरा नहि कहलियै गाँव समाजमे, बुझलियै? टोलामे सबके कहलियै 200 रुपया लाबा, कोइ कहलकै हमरा नहि आता, हमरा तऽ नहि। हमरा कहली हन से पहिले कहू तऽ, खोजली अहाँ हमरा कान सब? टोलीमे जाइ छलियै आँय? गाछी तरफ तऽ। तऽ गाछी तरफ जाइ छलियै तऽ कम से कम भिनसरोमे तऽ खोज लैती, तऽ साइकिलो से बहिन यहाँ चलि जैती। आब की करब? आँय? समझा दियौ अगिला आब तऽ बेर साँझ देखब। भऽ जेतै, तऽ आब की करब ठीक जाकऽ छै, से जाउ। पहिले कहू ने। आब- हम तऽ जेबे करै छी, लेकिन ई केहन काम केलियै से कहू आब पहिले की जे नहि करियै? गेलै। जल्दी चल ना, तोरे चक्कर में लेट भऽ गेलै। कन दीदी कते गोसाइत होतौ। लेट भेलै तऽ साइकिल पंचर वाला लग गेलियै, नहि बनलै तब ने पैदले जाय पड़ै। आइ रक्षाबंधन के दिन है, कन सब भाई पहुंचल होते अपना बहिन यहाँ। अपने सब एकटा छियै दुनू भाई जे पिछुआयल छियै। की करब, लेट सेट तऽ जाही पड़तै। हाँ तऽ चल जल्दी। देखियौ, समाद भेजने छलै हन आ नहि गेलियै हन। अङ्गनोमे नहि छै। काकी। के छी? अरे के छी? मनुख छी, निकलथुन ने घरसँ। ए, बैसू ने। की की हाल खबर? ठीक छै। ठीक छथि? हाँ, ठीक छै। नैहरा नहि गेलियै अहाँ? नैहरा कहाँ गेलियै हन। हमर भाय आयले छलै, बुझलखिन? ओकरा छलै काम, तऽ हम जैतियै तऽ लेट लगितै, तऽ ताहि दुआरे एलै हन, बन्हा लेलकै हन। भिनसरेमे आयल छलै आ चलि गेलै हन। हमरा तऽ करीब बुढ़वा 9 नहि बजे जाय देलकै ये राखी बान्हऽ लेल। आ माय हमर फोन केने छलै, हमही फोन केलियै तऽ कहलकै कि पठा दै छियै। आ तेते भाईके हमरा सरापलक। आइके दिनमे लोक सरापै छै? भाय के सराप लखिन? बुढ़बा हमरा दुनू भाईके गारि पढ़ै छलै। देखियौ, दुश्मनो के कहै छलै, दुश्मन आइ के रास्तेमे दिन मरि गारि जाउ, पढ़ै तेहन छै। तेहन बात बजै छलै। देखियौ तऽ हुनकर बच्चा समान हेतै ने हिनकर भाय, से कहू तऽ। अच्छा, केना गारि राखी पढ़ै बनाबऽ छथिन? तऽ ओ खेत पथार लऽ के अतै हमरा दिअ ला? नहि, एहनो कतहु भेलै हन? कोइ जरूरी छै कि गरीब भाई रहतै तऽ बहिन से राखी बनाबऽ नहि अरे सकै भाय छै? बहिन के पाबनि साल भरि के पाबनि होइ हमरा छै। के तने भांग के मोटरी लऽ के अबै छौ, तने जरला बन के राख लऽ के अबै छौ, से कहै छलैया। तऽ राख लऽ कऽ अबै छै, आ उ बहिन के कथी हम गाड़ी दुनू पर भाई लादि के कऽ जाइ देख लै छी छलखिन ने तऽ ने? हमर नैन जुड़ा जाइत रहै। तऽ छेबे करै कि ने, कानै छथि कैला? मोन आइ के से दिन की लोक होइ नहि छै? कनैया, लोर नहि खसाबैया आँखि बड़ा सँ, कोबला बुझलखिन? केला के बाद कहै छी जे आगा पाछा साले साले हमरा माय के दूटा बेटा भेलै। वएह ने, आ तकर से बाद बुढ़बा हमरा भाई दुनू के सरापै छलै रक्षाबंधन के दिन में। कहलियै कि रास्ता रास्ता में चलि आयल छी, जाइ छियै, भात चढ़ेने छियै, कऽ दै छी तरुआ उरुआ तर दै छियै। तरुआ तरि आ देथुन, कनि तिलकोर के तरुआ तरि डर लगे दिहथिन, कहीं बुढ़बा बुझलखिन? झगड़ा उगड़ा नहि करऽ लगे हमरा भाई से। बुढ़वा कैला झगड़ा करतै? बुढ़वा पागल भऽ गेलै हन की? अखन नहि अलै आँय? तऽ एते झगड़ा हमरा से करै छी, अतै तऽ कहीं किछु बाजि देतै तऽ हमरा तकलीफ नहि होतै? तकलीफ नहि हेतै? आँय? हमर भाय होइया आयल छलै, देखै छथिन कते सुन्दर से राखी बन्हा लेलकै, खिया पिया देलियै हन। किछु भिनसरके टाइम छलै, होइया चलि गेलै हन। बुच्ची से देखै छियै ओहो बान्हलकै हन। आ हे देखियौ, सब रङ्गके काकी दुनिआँमे लोक होइ छै, बुझलखिन? बौगला जे छै से ओकरा पैसा नहि छलै, से नहि गेलै हन। कहलियै यौ, कहितहुँ तऽ 200 रुपैआ दऽ दैती, तऽ भाय बहिनके पाबनि साल भरिके पाबनि होइ चलि छै, से जैतियै पहिने कहू। साइकिले से। बन्हा के साइकिले चलि से एती। चलि जेतै आ अपन राखी बन्हा लेतै आ ओकर बहिन एहन नहि छै छुछु हाथे जेतै अपना तरफ से लऽ कऽ आ भरि हम पुर की लेतै सब कहू हमरा चीज। तऽ बुढ़बा तते गरियलक भाई के शराब जब तक हमर भाई आयत ने राखी नहीं बांध देब भर पेट खुआ के तब से विदा नहीं कऽ देबै तब तक हमर करेजा डोलते रहत करेजा कैला टोलतन बढ़िआँ से खिया पिया दिहथिन आ बुढ़वा के कहथिन नहि टोकी नहि टोकतू तऽ टोकतै तऽ टोकऽ दिहथिन नहि टोकतै तऽ नहि टोकऽ उहे दिहथिन करबै। हुनका लोकसँ मनु गैन लागै छै हुनका तऽ धिया पुता समान हेतै ओ बाल बच्चा सब नहि हिनकर भाय तऽ छोटे हेतै ने से कहत पहिले गरीब आ तब घर के हुनका छी हम कथी छी होइ तऽ छै हम बुझबै ने आँय? आ ओ कोन राजा महाराजा छथिन की जाने आँय? गेली? कहलकै जे ओकरा बावन बीघा में फूदे नहि उपजै कर छै। कुटुम के कदर लोक नहि जानै छै कते लोक के दाल रहै उठियाइ छै छै तिनका बैसू ने बैसू ने के बैसब नहि हमरो घरे काज छै बुझलखिन इएह कए दिन समाद दै छलै तऽ कहलियै जे काज तऽ भऽ गेल है तऽ कनि हमर जा भाइ कऽ अतै बुझि ने लै तऽ छियै। आयब की? तऽ मिठाइ लऽ कऽ तहन ने भाय हमर भाय देखियौ हम भूलि गेलियै नहि तऽ नेने एतियन मिठाइ कोनो बात बुझलखिन हमर भाय एक किलो मिठाइ अनने ठीक छै छलै दाल उधियाइ छै किनका ठीक छै देखथुन हमे बाराती के खियाबऽ के औकात नहि जकरा से अबैया लए दे, की सा करतै? राखी बन्हबै लए काका हो कला हल्ला करै छै कहाँ हल्ला करै छी की की हाल छौ तोहर अरे हमर ठीक छै ठीक छौ हँ। राखी बन्हबै लए नहि गेलही तू नहि हम नहि गेलियै हमरा मजबूर रही तऽ उएह लोकके नहि काकीके भाय सब मार सार भैक मंगा के हँ सारा तऽ एकोटा के जे होइ छै से हम खा देबै जा। खा देबै एकोटा ओ के गरियाबै छौ कैला एकर गरिएबै नहि रे हमर तो तऽ नहि गेल छलियै हँ। हँ हमर जे बियाह भेलै ने हँ। ताहि बियाहमे जे बाराती लऽ कऽ गेलियै तकरा खियाबऽके औकात नहि छलैए बुझलही ने आ ओकर दू दूटा भाय जे छै सार सब एक नम्बरके छिनार चोर बुझलही ओ सब रहे हँ। ने लेकिन आइ अबै छौ कि बना कऽ चलि गेलौ ए हमर कनियाँ कहै छलै जे हमही जायब बुझलियै तते दोष देलियै ने तखन कहाँ दन फोन एलै जे दुनू भाय आबि रहल छै हँ तऽ आबै छौ ने हँ एतै एतै हँ। एतै एतै लेकिन सार मुँह लटका के एतै तऽ बड़ा अथी खुशी सब ले कऽ अयतौ सनेस बारी सब हमरो आरके बढ़ा है चुप ना सनेस बारी जकरा खायके औकात नहि छै सार ओ सनेस बारी रे हमरा सब एहन कहूँ भेलै हैं? हो गरीबो से गरीब रहै छै बहिन या खाली हाथ जाइ छै हैं? से- तोरा भरम देखियौ ओ बराती के मैटर दोसर भेलै रक्षाबंधन दोसर। रक्षाबंधन के हँ। एकेटा रक्षाबंधन भेलैया हँ। आँय रे आब कमाइ जा रे दू दुनू जे छै ने हँ। देखबिही तऽ लगतौ कि सार हीरो छी ओ हमे लेकिन जानै- लेकिन हीरो तीरो किछु नहि छै हँ। एक नंबर पाकेट मार छै दुनू टा सार ओ सब रह हँ। आब आब कमाइ आर होतै ने सुधर गेलखिन हो तऽ सुधरि आब- गेलैया हँ किछो लऽ कऽ एतै एतै तऽ दोसर बेर भेटबै ने तऽ कहबो की हैं, लऽ कऽ तू एतै भाड़ामे होतौ देखियौ लऽ कऽ अयतै कि नहि अयतै। आ एबो करतै ने तऽ सार इंतजार करतै जे बुढ़बा घरमे नहि रहए तखन जाय हँ हमरा सामनेमे एतौ ओ तनी आबऽ बतैया दे ने तऽ की से सब बेजती करबै ने से बेजती करबै ने कि सारके खा देबै एहिठाम नहि बेजती नहि करबै बेजती नहि करबै नीक नीक हैं? रक्षाबंधन मना लिहा जा लेट तऽ भइए गेलै की करबह समय कते भऽ गेलै कनि आह। दीदी गे दीदी गोर लगै छी चलि एलही बाप रे रास्ता बैस ने एते गर्मी बाप छलै रे ने हमरा भरोसा नहि चल कि हमर भाई सब होतै राखी बनाबऽ ला एनी रख एनी रख एनी रख बैस बैस कालू बैस केबरो बैस ने अपने आंगना छी रे लेट जीजा भऽ के नहि गेलौ। देखै छियौ कहाँ गेल हो होतै केमरो छिछिया होतै जा रे कहना घरे के हाल समाचार सब ठीक हो आँ? सब मम्मियो ठीक ठीक हो आ, कथी कहै छै बाबू बाबू बाबुओ ठीक बढ़िया हो है। हाँ ने ने एथिन ओ भेट तऽ मुलाकात आशा सी कऽ तोहर लेथिन। तकै छलै जे दीदी एते ता बान्ह हेला ओतऽ सब कुछ बाबू के तऽ सएह विचार छलै कि नहि तू जाय अथी देलकै होतऽ या। जब लेट भऽ गेलै ने तब हम सब मजबूरी में लेके जाइ छै भाई बहन के पर्व है साल भर के पर्व है राखी के त्योहार है नहीं जेबै तऽ केना हम हेतै? तऽ कहलियै पिछले साल जेना तोरा संगे कैले रहौ जीजा तऽ एहि साल नहीं एबही दुनू भाई तू आ दू गो ने चारि गो एकटा हमर बहिन छै वएह ने। दीदी आइ के दिन केना हाँ। रहतै बाप बस हम पानि लेके अबै छी की ठीक बोल ना अच्छा है कि बुढ़वा नहि है पिछला बेर देखला कते बेइज्जती केलकै छै आराम से बन्हा लै छै सीधे धाँ धाँ खा पी के निकलि जाइ छै बुझल हाँ जब तक नहीं हो ना जीजा तब तक बुझी हूँ एकटा के देखै छियै अपने बगल के देखै छियै छोरा सब जाय बहिन एतऽ राखी बान्हबे कते जीजा मानदान करते रहै कहाँ धरी अपना कहाँ एबो उसारे करै छै तऽ डरे डरे तऽ आबै छै हाँ वएह पता नहीं लोक महकै है जीजा के की समझ में नहीं आबै है दहेज जे कम देने रहै वएह बदला सधबे बूढ़ भऽ जेतै तब तक दहेज लेते रहते दीदी जल्दी आना गए लेट होई है दीदी जल्दी आना लेट होई है बाड़ी में चार गो भाटा के पेड़ रोपने छी ने केकरो बकरी छलै होल गे ओकरे रोमा लगल ये ले। ले पी। पियो ना, पानियो पिए में की दिक्कत है? पहिले खाना उना खेबे? नहीं, कि खाना राखिए उना पहले बांधिए? राखी बन्हा बांधि दे, तकर बाद खाना उना खेबै आराम से। की कालू, पहले राखी बंधवा लै छी, तकर बाद जे आराम से खायब। खा के तकर बाद निकलि जायब। नहीं राखी बन्हे रह तऽ नीचे न। हाँ हाँ। आइ रह साँझ में। हाँ। की करबो जे माछ उछ मंगा देबौ, पकड़। साँझ में माछ उछ मंगा देबो, आइ रही खइये दुनू भाई आ तकरा बाद जइहे, बुझले? दीदी गीत और गाई ना। गीत तोरे अबै छौ बड़ा नीक। देखै। ओतऽ जे राखी बनै छलै, कते सुन्दर गबै छलियै। तऽ ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार। आ तू जे स्टूडियो में जाइ छलियै गा बंधवा बिसरि लो गेलही सब? राखी बहना का इसमें प्यार है, बंधवा लो राखी ला ना, हम थारी पकड़ै बहना छियौ। का इसमें प्यार है। धऽ लेलकै, हवा बहैत रहै छै ने, ताहिसँ नहि धरै छै। ये राखी राखी प्यार मोहब्बत की निभाए मेरी भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया, देखा लो। करना भैया। खो पकड़ी। ला। बहना ने भाई जा जा, ई बुढ़बा के की भेलै? देखला ही, देखला ही। आबि गेलौ? कथी लऽ कऽ एलौ हँ? कथी लऽ कऽ एलौ? तोरा ला कफन लके आलो सारा धुआ। एबे करतौ, एबे करतौ कफन लऽ रे कऽ। तो गेला तोरा ई हैं? रक्षाबंधन के दिन में भाई बहन के बीच में विवाद बनना तोरा कारण कारण भेलौ, पेट में कछबी भेलौ श्राद्ध वाला। जीजाजी, हम सब कथी बिगाड़ देन? भाई बहन के परब है, राखी बनायब तकर बाद चलि जायब। आ से तू हमरा भाई के राखी न बांध देले है, घर में तब तांडव कऽ देबो। तू की बुझै छै? कथी तांडव करी? बैठ जा, बैठ ना, घुसना, बैठ ना। घुसना। मना केने छलियौ ने हमरा एहिठाम नहि अबै लए, मना केने छलियौ ने हमरा एहिठाम नहि अबै लए। रे सारा आँय? हुआ किया नहीं आते? जकरा कहलकै कि बराती के खियाबऽ के औकात नहि आँय, 7 10 टा बराती, 11 टा बराती लऽ कऽ अरे गेल छलहुँ। रक्षाबंधन की तोरा उ आँय? कपुरानी करे के छौ? 11.5 टा बराती लऽ कऽ गेल छलियौ हँ, आ तकरा खियाबऽ के औकात नहि। बौआ रे, बुरा नहि एकटा मान। मोबाइल मोबाइल मांग, एकटा मोबाइल मांगने हट ना। छलियौ बापसँ, सार बाप के मोबाइल दे लेने। ए हाँ। दोसरे के भरोसे बता आयल दे सार गेलो केना छिना पर। आयल है केना सार पेन के जेना लगैया कि हाँ एकटा सलमान खान रहे आ एकटा जे तेहन शाहरुख में खान कऽ रहे। देलकौ बियाह बाप आँय? बाप मातारी, तेहन सुनी हमरा तऽ सब दिन सुनऽ पड़ैया, तू सब एक दिन सुनै छै। सार और चोर छिनार सब नहि तऽ हमारा नहि आबै छै। ताहिमे दीदी हमर कोन गलती, हमरा सबके कोन कसूर है? से सारा दुआ बुझतियै ए तऽ पिछले बेर सार तोरा सबके मना केने छलै हमरा दरवाजा पर नहि अबै लए। बैठ खन के गाड़ देने। एते दिन हम आबै छली हमरा भाई दरवाजा बहन के पर। परब है तब ने हम बहन के दरवाजा पर एलियै हन। बहिन तहूमे के बियाह टीस कऽ मारै देली ने सार। हाँ, आ बहिन जे छै से कतहु नहि, ई दरवाजा छोड़ि कऽ कतहु नहि जेतौ आ नहि ककरो आबऽ के छोड़ि। तोरे कहने नहीं जब या कोई नहीं होते। पति तऽ हाँ सब सार सब तो नहि तऽ। पति तऽ छै। हाँ, पति तऽ सब तो नहि तऽ। पति तऽ छै। केना है सार, केना मुँह उठा कऽ चलि एलही? आँय? भन्ने चलि लाज एलै। नहि भेलो कनिको अबैत? नहीं का कोठी में के धान ढार लेने। दीदी छोट नहि राखी बाद हम जाइ छी, हम दुनू भाई घर। एना केना चलि जेबी? बैस। देखै छी हाथो पैक गेल अगरबत्ती। हाथ पाकि गेलो। भैया, जब आइ के दिन एना करे तऽ दीदी के कते सताबे तऽ सब ए एकदम सार देखै छियै ए, मारू मुँह सम्हारि के बाजू, मुँहे बुझाइ कि तोड़ि नहि? देबौ सार, कपारे फाड़ि देबौ। टंकी के नहि। भिखमंगा ठीक है खानदान। दीदी, चलै छी। हमरा पता नहीं तब एबो नहि करती रक्षाबंधन के दिन। छा बुझलियै? बंधन के कान ने। कथी लऽ कऽ एलौ हँ? कथी लऽ कऽ एलौ? भाई बहन के परब छै तऽ घर घराड़ी लऽ के नहि अबै छै कोनो भाई अपना कथी लऽ बहिन। कऽ? शरीर लऽ के एलियै हन ना जीजाजी, आब कथी चाही? जब हमरा बहिन के किछु लेल सिर्फ जब मिठाई हमरा चाही। नहि किछो चाही तऽ अहाँके की चाही? गुण किया नहि लागि जेतै? तोरे देह में घुन लगतौ। लोक रुपैआ पैसा दे तभिए भऽ बहिन गेलौ के ने, भेजबै। भऽ गेलौ ने? कथी लऽ कऽ एलौ? कहलियै ने तोरा बुझियौ लए जे किछो कफन लऽ लेके कऽ एलौ एलौ। बुढ़बा। हे, हमरो बहिन जाबे जिंदा छलै ने, जाइ छलियै ने, हँ, तऽ पाँच टुक कपड़ा लऽ कऽ जाइ छलियै, ओकरा लेल जाइ खूब छलियै। हँ। की बहिन सबके तेल घर बहिनो में के बेच लै लऽ छै कऽ से जाइ नहि जनै छलियै। छियौ, सब बुझै छियौ। मिठाई तिठाई सबटा लऽ कऽ जाइ छलियै। सार खाली हाथे चलि एला, जाइ छै राखी बनबै लए आ देखऽ मे ठीक है तेहन दीदी, लगैए। चलै छी, सार। चल। जेबै ने तऽ कथी करबै? चल चल, नहीं यही सरदुआ के दुआरी पर कहियो। राखी बन्हबै मरियो जाता तऽ नहि ये लकड़ी धरऽ लागी के एतो तोरा दुरा पर हाँ नहीं अब है चुप रहू अहाँ हाँ। जाने कि नहि ए मुँह लगला साथ एक ठमा चावल मुँहे तोड़ि देबो हम। इज्जत करै छै तऽ एक मतलब की इज्जत इज्जत करै छै इज्जत ना करै छै चुप छी। सार की ढेका खोलै छै ठेका खोलै छै सार हम तऽ ओही दिनसँ तोरा सबके हाँ चिन्ह गेल छियौ ठीक हो बहिन दीदी। हियाँ बाप तें हम रे दमो धेने छी बुझलियै कि नहि हाँ माय के नहीं तऽ गुंडागर्दी तऽ करिते छै गुंडागर्दी करिते छै हाँ बौआ रेन में रह ना माय के नहीं कहिए कहिए छिनार सब नहीं तन लेकिन एहन घर में बियाह दान कऽ के मैं बहुत गलती कलको हमरा से हे सार हे हे निकल ना जल्दी निकल ना बहिन जेकरा जाबे बहिन करते जेकरा बहिन रहते से ना बहिन के कदर जाने गेलै जेकरा बहिने नहीं तोरा तऽ बहिन के दुआरी पर कदर नहि की जाने रहतै। गेलै हे कथी करै छी हैं हट, भैया निकल निकल लै छी हमसब ठीक हो दीदी जाइ छी जा नीके जकाँ रही ठीक चल छै रह। पॉकेटमारी करै जइहे सार ओतबे काज तऽ कऽ कऽ जे छै से हमर गेबे कलो रक्षाबंधन के दिन में एते बड़का सूल देलही है ना एते बड़का टेंशन सूल तू हमरा देले है ना भाई के हमरा राखी नहीं बांधे देलही है जे जे केलको बियाह में आ तू अपन श्राद्ध के तैयारी कर ले जब श्राद्ध अपना भाई के? के औरदा बढ़ के तैयारी नहीं कर देलही गई, तो तू अपन तू मरि तैयारी जेबही तऽ- कर ले तू मरि जेबही तऽ हम दोसर किया बियाह कऽ मरब? लेबै। हम किया दोसर मरब? बियाह कऽ लेबै। तू मरबे हम दोसर हाँ। बियाह करबू देख दोसर